में कजरा लगा के, केस में गजरा लगा के, नहीं जो गोरी बिजुली गिरा के, छौरा सबके दीवाना बना के। आँख में कजरा लगा के, केस में गजरा लगा के, नहीं जो गोरी बिजुली गिरा के, छौरा सबके दीवाना बना के। ललिया मनिहारा के सामान, मांग में साटे वाला टुकली लिया, डार में पेन्हला डोर डोर लिया, गला में पेन्हला मंगलसूत्र लिया, हाथ में पेन्हला चूड़ी लिया, आँख में लगावे वाला काजर लिया, मांग में सजावे वाला सेनूर लिया, लिया लिया छौरा ला झुनझुना लिया झुनझुना, फुदना फुदनी सेहो है। सुनू ना। हाँ। कहलिए कि की सब रखने छियै? की लेबै? आँय? की लेबै? हमरा तऽ ई गाँव के बारे में किछु मालूमे नहि यऽ। राते जे गौना भऽ के एलियै। अच्छा, राते गौना भेल हन। हाँ। ताहि दुआरे मांग में सेनुआ लगै छी ना। हाँ। कथी लेबै बाजू ना। बहुते किछु लिअ के छै। ए देखियौ ना, पैर में पहने वाला चप्पल है, माथा में लगावे वाला चाप है, गर्दन में पहने वाला चकती है, डोर डोर सेहो छोरा छोरी के फुदना फुदनी। डाला डोर तऽ पहिने लेबे के छी हमरा। हाँ। चाय छाने वाला चाय छन्ना, देह हाथ मैजे वाला मैजना। डारा डोर पहिने लेबे के छी। देखियौ ई माथा में केस खोखरे वाला, देखियौ खोखरनी लिया। हाँ। जे मन करे है से लिया है। उ तऽ लेबे करबै। हाँ। हमरा डारा डोर पहिने लेबे के छी। डोरा डोर? हाँ। डोरा डोर की करबै कन? अहाँके तऽ गौना भेल है ना? हाँ, राते। तऽ गौना में डोरा डोर की करबै? काज छै, दूटा छै। दूटा डोरा डोर? उ लोग कनिया जे हमर आयल छै ना, हाँ। ओकर डारा डोर रास्ते में टूटि गेलै। अच्छा। तकरे ला लेबै। सबके एकटा लोकनिया आबै छै ने हो, हमरा दूटा लोकनिया आयल छै संगे संग। ओहो। सुन ना, दूटा झुनझुनो दऽ दिअ हो। झुनझुना? लोकनिया ला। धिया पुता भेबे ने कयल तऽ झुनझुना लेबै? लोकनिया ला पहिने कहलियौ ना। लोकनिया ले? हाँ। देखियौ झुनझुना बजे है आ ना। दू गो डारा डोर दऽ दहो। डोरा डोर ललका लेबै कि करिकवा लेबै? दुनू छौड़ा ला भऽ गेलै। आइये? आँय? डोरा डोर ललका लेबै कि करिकवा लेबै? करिकवा तऽ बच्चा छी, लाले दऽ दहो। हाँ, लाले दऽ दै छी। हे तू बड़ नीक लोग छा, लेकिन की ककरो नीक नहि कहियौ। छियै, हम पर काज करै छियै, सौदा बेचै छियै, एहिमे नीक खराब के कोन बात है। अहाँ सामान लेबै, हम सामान देबै। तऽ लिअ। बाप रे बाप। आइये? हाँ। एगो बात कहू? अल्लाह हो गेलै। ये हाँ। एगो बात कहू? कहू ना। बुरा नहीं ना मानबै? बुरा क्या मानबै, कहू। अहाँ लेकिन बड़ सुंदर लागै छी। छी ना? सही में। बाप रे बाप। भगवान अहाँ के बुझाय फुर्सत से बनेन हो। हाँ, भदवा में भदवा पड़ल रहे न, ओही में भगवान हमरा बनेल। और बात ना, और कथी सब लेबै? बड़का छौड़ा तऽ मोट छै, अटतै कि नहि अटतै? अटि जायत, ओहिमे छोट बड़ करे वाला है। आँय। हाथों में पेन्हे वाला है, पैरों में पेन्हे वाला है, सब सेट ओहिमे लागल है। पैर में पेन्हे वाला कहाँ छै? ई है ना, एहिमे देखै छै ई फुदना फुदनी नहि है। हे मौगी तकै छै, रुकू ने। नहि कहबै कि फलाना के मौगी छै। अहाँ चिन्है छी थोड़ी हमरा? हम चिन्है, हम तऽ दोसर जगह के छियै, राही बटोही ने छियै। हाँ, दे लिअ ना, पर्स लेबै, पाइ रखे वाला पर्स। पर्स दिअ ना। ए मुँह देखाइ में एते पाइ भेटलै या। हाँ। रखऽ ला दिक्कत होइत रहै छै। अच्छा। सिरहने में रखने छियै एखन तक। रुक जा, रुक जा, दऽ दै छी पर्स एकटा अहाँके। और की सब छौ? जे कहबै से हमरा पास कथी नहीं है। ए? हाँ। लेकिन अहाँ सब दिन आयब की? हम तऽ आबिते जाइते रहै छियै। बात है, हम ही ने राते खाली गौना हो खेलिए। अहाँ नया नया छियै, नया ताहि दुआरे नया। पहिली बार अहाँके देखलियै हन। हाँ। नहि तऽ आओर आदमी सबके तऽ देखै छियै, महिला सबके सबके नहि बुझाइए कि हम गौना भऽ के एलियै। हाँ, से तऽ लागिए ए, रहल है। गनहरिये कनिया लेखा लगै छै ई देह। आर देखियौ ने, कानो नाकार में के लेबै? लेबै की? अहाँ दिअ ला तैयार छी तऽ हम लेबै केना नहि? दिअ ने, अहाँ खोल के दिअ, हम खोल के लिअ ला तैयार छी। एहि सबमे से लिअ ने, कान नाक में के। एहि आर सबमे से? हाँ, नाक कान में के लिअ ने, कोनो पसंद करू ना। ना, सोना वाला पहिनै छै, राते गौना भऽ के एली तऽ अहाँ बुझते छी। ओ। तऽ ई टलहा लेके तब नया नया बियाह भेल हन तऽ सोना देबे के ने दू चारि सब भर में। किछु, बाप रे बाप। सासो ससुर देन होत, माइयो देन। 50 भरी के तऽ हमरा पायल भेटल। हैं? आदि गोजी घर के थोड़ी छी। चलू। हाँ, रंग रूप से तऽ बुझाइते हो हम गौनहारी छी। हाँ, हाँ। ठीक छै, तऽ आबै छी की? कहाँ से? पाइ लऽ के। पाइ अभी दिया ना तब ना। वएह हमर घर छी। उ घर है? हाँ। बोहनियो ने अभी भेलै हन, दऽ दिया पाइ, तकर बाद पहिले दामो तोड़ लिए कहाँ, दामो ने कहलिए एको उ बेर। घर नहीं है, धोची हमरा दियादनी के, ओकरा बगल में जे फटक लागल यऽ। हाँ। हाँ उहे ओहिमे हमर गाय बन्हाइ छै आ ओकर अंदर वाला में हम रहै छियै। ओ वाला अहींके घर? हाँ, हमरे। उहे अंगना में जाइ छियै? हाँ। तऽ हम एते पर इंतजार करू कि हम अंगने में चलू? अगना में जेबै तऽ लोक शक कऽ लेतै। अहाँ एतै रहू ने, गाँव ना होके ली ने राते है। हाँ। अहाँ एतै रहू, हम पाइ लऽ के आबै छी। कै रुपया भेलै यौ? एकर भऽ गेल ई बच्चा के झुनझुना के, ए लोकनी के झुनझुना के। ई टोटल भऽ गेल अहाँके हाँ। 80 गो रुपैआ। 80 गो? हाँ। पूरे 80 गो ले? हाँ हाँ। ठीक छै, अहाँ नीक लोग छी। एते पर रुकू ना, जल्दी जाउ। अहाँ नीक लोग छी लेकिन की अहूँ बड़ सुन्दर छी, अहूँ कहाँ ने? कम छी केकरो से। अहिना अबैत रहब, हमर काया जुड़बैत रहब। ओहो से नीक अहाँके जे ई होठ के लिपस्टिक है, हाँ। मत पूछू, मन करे कि जी से चाटैत रही। दूर जाउ, केना बजै छी। ठीक छी, आबै छी की? आहू ने जल्दी, हम इंतजार करै छी। आबै छी। बाप रे बाप, एहन एहन जनानी से हमरा भेटैत रहतै तऽ हमरा धंधा में तऽ वृद्धि बड होतै। ई कहाँ रहि गेलै? ये कहाँ रहि गेलियै ये? ये एते हम खड़ा रहू, ये आउ ना, ये कते देर लगा देलियै, आउ ना, कते देर तक हम इंतजार करू ये? ये कतऽ रहि गेलै ये? ओ कथी ला हल्ला करै छ? बौआ? हाँ। एकटा मौगी है कनु घर, उ मौगी के है कन ओकरे। हाँ। उ केकर गेलै हन। घर? सामान सब एकटा मौगी के गौना भेलै हन कन, रात में गौना भेलै हन। उ तऽ हमर दोस्त के घर है, कहाँ कोनो गौना भेलै हन? तऽ दोसे के बहू होत ना? नहि तऽ ओकरा तऽ बियाहो नहि भेलै हन। बियाहो नहि भेलै हन? ना। तऽ कहलकै ने मौगी जे हमर उहे घर है कन, हम आबै छी पाइ लऽ के, टिक्का के ने यहाँ से यहाँ तक कहलकै हन गौना हमर भेल है। झुनझुना लेलकै हन, फुदना हाँ। फुदनी डोआ डोरि। अच्छा। एगो पर्स दू दू गो लेलकै हन। ओकरा राते छठियार रहलै बेटा के, जरुआ बेटा जे भेलै। जौआ बेटा भेलै ने, ओकरा छठियार भेलै हन। हाँ राते रहै, उहे से तऽ तोरा से ठक के ले गेलो। बताइयो तऽ मौगी देखे में कते लाग तो हमरा नीक लागै कैसे छलै। घर देखा देलको तोरा ना? हमरा कहलकै जे ब्याह देखै छै, उ घर है कन, उहे घर में हम उ तऽ रहै हमर छी। दोस्त के घर छलैया। देखा तऽ आर कोई न सुझेले ठकले तऽ एकटा हमही ठकलियै। हाँ ई धोछिया मंगडाही बेटखौकी के बेटी 80 रुपया के सामान लऽ के चलि गेल, उहो बौआ जोड़ा जोड़ा लेलक हन। जोड़ा एगो जोड़ा? रहै तऽ दूगो बात। आ जोड़ा बेटा भेलै तऽ जोड़ा नहि लेतै तऽ एगो लेतो। बता हा भेलै हन छठियार, हमरा कहलक कि गौना भेल है, टीका चंदन कऽ के आयल रहै यहाँ से हाँ। यहाँ तक। तऽ छठियारो में ना करे है? ओकरा तऽ नीक नहि होतै सैया डाही बेटवा डाही के। 80 रुपया के हमरा चूना लगा के चलि गेल, दुनू बेटा अगर उताने खुरी चलि जेतै। हे दाता दिनकर दीनानाथ, जे स्या पर उ राज करे ओकर स्या जे चार चकट होतै मरि जेतै दिने देखा, जते होतै तते ठोकर लागि जेतै, चलि जेतै मरि जेतै। बौआ हमर घर देखने छह कि नहि देखने छह? पछियारी टोला में घर है, केकरो पूछबू न ललिया के घर कोन है तऽ बता देतौ अपने। पछियारी टोला में कत्ता जेबो ओतो के है कि कतऽ भागि गेलै 64 मौगी के कोई भरोसा नहीं। जा तऽ हम जा तऽ तू जेबे जा। करै छी, हम तऽ तोरा कहि देलियौ। तू जा। बाप रे बाप, बाबू हमर सुनते तऽ 4 चोरी के मारि मारते। बोहनियो नहि भेल छलै, 80 रुपया के मौगी चूना लगा के चलि गेलै। उ तऽ भोगतै ने सएह के, मोटकी मौगी तऽ सएह के भोगतै ने, ओकरा नीक नहि होतै, कचबी भऽ जेतै, कारण भऽ जेतै। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी? आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार। हाँ।